आमे कौन जीव दादा न खटे 12 जिल्लारू आसीबो एटी आमे कौन जीव दादा न खटे 12 जिल्लारू आसीबो एटी आमे कौन जीव दादा न खटे 12 पिलाको जति दब चाकरी पाठ पढी आमे हेलु बेकारी 12 पिलाको जति दब चाकरी पाठ पढी आमे हेलु बेकारी 12 पिलाको जति दब चाकरी पाठ पढी